आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन सँ हमरा लोकनि पहिल यूहन्नाक पोथीक अध्ययन आरंभ कऽ रहलहुँ हँ क्रमबद्ध रूपे। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के एक अध्याय के एक पद आर दू पदक ऊपर विशेष अध्ययन करब। एकटा साफ साफ विधा में परमेश्वर इजोत थिकाह हमरा सबसँ पहिने एहि प्रेरितक पोथी में सामान्य रूप में देखने छलहुँ हेँ बा देखै छी। आ तकरा बाद हमरा सब देखब जे यूहन्ना विश्वासी सबसँ बाजि रहल छथि जे हमरा सभक तऽ परमेश्वरक संगे समझौता नहि मुदा संगति करबाक अछि। ध्यान देब, हमरा सभक तऽ परमेश्वरक संगे समझौता नहि मुदा संगति करबाक अछि। जेना कि हम प्रथम परिचय में देखने छलहुँ हेँ जे ओ प्रथम बात कलीसिया में आबि जाइत अछि, ओ अछि विस्तृत ज्ञान। अर्थात बहुत विस्तृत ज्ञान भेलाक कारणे मनुख समझौता करनाइ आरंभ कऽ दैत छथि, ओ परमेश्वरक सानिध्य में अर्थात संगति में नहि रहैत छथि। आवश्यकता अछि कि हमरा सब परमेश्वर सँ संगति करी, समझौता नहि करी। हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ विस्तृत ज्ञान महाज्ञान तरफ इशारा करैत अछि। दोसर गप में विस्तृत ज्ञान बहुत बेर महाज्ञानक दिस इशारा करैत अछि। ओ सब परमेश्वरक अतिशय अर्थात अर्थात ओ यीशु मसीह के पूर्ण ईश्वरत्वक स्वीकार कयलथि। मुदा हुनका मानवीय गुणक इनकार कयलथि। आ ध्यान दियौक जे यूहन्ना कोनाक ओहि विस्तृत ज्ञानक हमरा सब गोटेके समझा रहल छथि जे कालांतरमे प्रभु यीशु मसीह के महाज्ञानक रूपमे परिणत भऽ कऽ मनुख जातिके सन्मुखमे आबै छै। परमेश्वर सत्य ज्ञान अछि, वास्तविक ज्ञान अछि। एहि बातक यूहन्ना अपन पत्रीमे, प्रेरितक पत्रीमे बाजि रहल छथि जे परमेश्वर इजोत थिकाह। ओहि जिनगीके वचनक सँ सम्बन्धमे जे आरम्भेसँ छलैक, जिनका हम सुनलहुँ हेँ, जिनका हम अपन आँखिसँ देखलहुँ हेँ, मुदा जिनका हम ध्यानपूर्वक देखलहुँ हेँ और हमर हाथ जिनका स्पर्श कयलक। पहिल यूहन्नाक पोथी 1 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम यूहन्ना अपन गवाही दऽ रहल छथि कि जिनका हम अपन आँखिसँ देखलहुँ, जिनका हम अपन कानसँ सुनलहुँ हेँ, जिनका हम अपन एहि मानवीय देहसँ स्पर्श कयलहुँ हेँ, हम हुनके बातक लऽ कऽ अहाँक सन्मुखमे छी, किएक तऽ हम हुनक ईश्वरत्वके पूर्ण रूपेण अपन जिनगीमे अनुभव कयलहुँ, अपन आँखिसँ देखलहुँ हेँ, अपन कानसँ सुनलहुँ हेँ। एतद एहि दुआरे हम ई सभटा बात अहाँक लगमे राखि रहल छी जाहिसँ अहूँ सब परमेश्वरक अतिशय स्वरूपके देख सकी जे यीशु मसीहके महाज्ञान अछि आ जे ओ आरम्भेसँ छलाह। आब एहिठाम यूहन्ना कोन तरह आरम्भक विषयमे बाजि रहल छथि। पवित्र पोथीमे हमरा सब दू तरहक आरम्भक विषयमे देखै छी वा सुनै छी। प्रथम पाबल जाइत अछि उत्पत्तिके पोथी तकर 1 अध्याय आ तकर 1 पदमे। ओतऽ हमरा लोकनि आरम्भ होइत देखै छी कि परमेश्वर आरम्भ कऽ रहल छथि। परमेश्वर स्वर्ग और धरतीके बनौलथि और यह आरम्भ तऽ अछि, अर्थात एहि आरम्भके तिथिके विषयमे नहि बताओल जा सकैछ पक्का पक्की कि आरम्भ कोन तिथिमे भेल छलैक एहि संसारके, एहि ब्रह्माण्डके। हमरा सब जानै छी जे परमेश्वर कहिया सरंग और धरतीके बनौलथि। एहि विषय पर बहुत किछु पढ़लहुँ हेँ, मुदा बहुत किछु कहल जाइत अछि, वएह सन्मुखमे आबैत अछि, पवित्र पोथी सिखाबैत अछि, मुदा ई सत्य अछि जे आरम्भ परमेश्वर धरती और स्वर्गक बनौलथि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबल कहैत अछि कि आरम्भमे, प्रारम्भमे परमेश्वर एहि धरतीके आर एहि सरंगके बनौलथि। किछु वैज्ञानिक जे मसीही कहाबैत तऽ छथि, ओ कहै छै जे जाहि धरती पर हमरा सब रहै छी ओहि धरती बहुत पुरान नहि अछि, अर्थात ओ धरती बड पुरान नहि थिक। आ जहन हम स्कूली शिक्षा लेनाइ आरम्भ कयने छलहुँ हेँ, हमरा बताओल गेल छल जे धरती जाहि पर हमरा लग रहै छी ओ धरती 700,000 बरख पुरान अछि। आ तकरा बाद वैज्ञानिक सब अपन अपन हिसाबे बाजि कऽ एहि बातक बदलैत गेलाह। आ जाबे धरि आब हमर उम्र बहुत भऽ गेल अछि, एहि उम्रमे हम देखै छी कि लोक एखनो तरह तरहक बातक विषयमे बाजैत छथि कि धरती कतेक पुरान अछि। हम स्कूली शिक्षाक समाप्त कयलहुँ आर आइ काल धरि एहि शोधक ऊपर बहुत बेर हमरा लोकनि देखै छी, बहुत लोक बजलाह कि धरतीक उम्र लगभग 6.5 2.5 हजार करोड़ बरख अछि। बहुत लोक कहै छथि कि 6.5 2.5 हजार करोड़ बरख अछि। एतद हमरा लोकनि देखै छी कि तरह तरहक विद्वान तरह तरहक मत लऽ कऽ आबै छथि। आब जे होइक ओहिमे हमरा लोकनि नहि जायब, हमरा लोकनि तऽ परमेश्वरक वचनक ऊपर जा रहलहुँ हेँ, तकरे सीख रहलहुँ हेँ आ तकरे ऊपर सेहो विश्वास करबाक अछि, करनाइ अछि आ कऽ रहल छी। मुदा उत्पत्तिक पोथी तकर 1 अध्याय तकर 1 पद एहि बातक बताबैत अछि कि ठीक ओ बता रहल छथि जे भने भने एम्हर ओम्हर कऽ कऽ लोक कहै छथि, मुदा शनै शनै वैज्ञानिक सब ओहि सिद्धान्तक लऽ कऽ आब आगाँ बढ़ि रहल छथि। अखन धरि एहि धरतीक आरम्भक विषयमे तिथिक नहि बताओल गेल अछि आ नहि बताओल जा सकैछ, किएक तऽ ओहि कालमे तिथि नहि छलैक। आर उत्पत्ति बताबैत अछि जे परमेश्वर एहि धरती और सरंगके बनौने रहथि। किएक तऽ नहि अहाँ स्वीकार करू वा हम स्वीकार करी, मुदा ई बात बड सत्य अछि, 100% सत्य अछि। एहि धरतीक निर्माता के थिकाह? की अहाँ कहियो विचार कऽ कऽ देखलहुँ हेँ कि एतेक पैघ धरतीके के बनौने छथि? अर्थात पवित्र बाइबिल कहैत अछि कि प्रथम पदमे कि परमेश्वर सर्वप्रथम एहि धरतीके आ सरंगके बनौलथि आ तकरा बाद ओ ब्रह्माण्डके रचना कयलथि। कि परमेश्वर समस्त ब्रह्माण्डक बनौने छथि? एकटा प्रश्न अछि। आब ई बजनाइ जे सब स्वयं भऽ गेल अछि एकटा मूर्खतापूर्ण कथा भेल। बहुत लोक कहै छथि कि सबटा बात स्वयं भऽ गेल अछि, एकटा मूर्खतापूर्ण कथा भेल। हमर मित्रवर, जाहि ब्रह्माण्डके संसारमे हमरा सब देखै छी, ओहि धरतीके बनावटके देखै छी, कने दूर तक बहुत सम्पूर्णता नहि देख सकलहुँ हेँ, किएक तऽ सब लोग ई काज नहि कऽ सकै छथि। हँ, ई तऽ सत्य अछि जे हमरा सब एहि तिथिके नहि जानै छी। आब आरम्भ जाननाइ यैह होइक, मुदा ई सत्य अछि जे आरम्भ भेल आर आरम्भ परमेश्वर कयलथि। एहि धरतीके आरम्भ हुनके द्वारा भेल रहनि। सरंगक सेहो वएह बनेने रहथि। परमेश्वर बनेबाक काज कयलथि आ बनाबैके कलामे ओ सबसँ बेसी माहिर छथि, वएह बना सकैत छथि। मुदा ओहि तिथिके विषयमे जँ अहाँ निकालि कऽ देखबैक तऽ वैज्ञानिक सभक जे विचार छनि ओहि विचारमे जँ अहाँ जायब तऽ अहाँके सम्पूर्ण जिनगी खतम भऽ जायत आओर अहाँके एकटा निश्चित तिथि नहि भेटत कि परमेश्वर कहिया आ कोन तिथिके एहि धरतीके बनौने रहथि वा ई धरती कहिया बनल छलैक। आओर एकटा दोसर आरम्भक विषयमे अब हमरा लोकनि देखब। ई देख रहल छलहुँ हेँ संसारक आरम्भ, ब्रह्माण्डक आरम्भ, जाहि आरम्भके परमेश्वर कयने रहथि। अब हमरा लोकनि दोसर आरम्भक विषयमे देखै छी, किएक तऽ यूहन्ना आरम्भक विषयमे गप कऽ रहल छलाह। आओर एकटा दोसर आरम्भक विषयमे हमरा सब पवित्र पोथीमे सीखै छी बा ओ अछि यूहन्ना रचित सुसमाचार आ तकर प्रथम अध्याय। ओतऽ लिखल गेल अछि कि आरम्भमे वचन छल आर वचन परमेश्वरक संगे छल आर वचन परमेश्वर छलाह। आर ओ जोड़ैत छथि जे यैह सब किछु आरम्भमे परमेश्वरक संगे छलाह आ तकरा बाद ओ अपन बनेबाक कलामे अलग एहि बातक बाजैत छथि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 1 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 3 पद धरि हमरा लोकनि प्रारम्भ कऽ देखैत छी, आरम्भ कऽ देखैत छी, अर्थात परमेश्वर ओहि ठामसँ आरम्भ कयने रहथि। हमर मित्रवर, अहाँ वा हम जतेक आरम्भक ऊपर विचार नहि कऽ सकलहुँ हेँ ओतेक परमेश्वर विचार कऽ सकलाह, ओ बाजि सकलाह। मुदा हमरा लोकनि एतबे जानी कि परमेश्वर सब बातक आरम्भ कयने छलाह। जेनाकि पवित्र पोथीमे हमरा लोकनि देखै छी कि आदिमे वचन छल आओर वएह वचन देहधारी भेल। जे आरम्भ परमेश्वरसँ अछि वएह आरम्भ कऽ सकैत छथि। आब ओ भूतकालक लेल छथि, किएक तऽ यूहन्ना लिखैत छथि जे आरम्भमे वचन छल आ वचने परमेश्वर रहथि। आर ई आरम्भ तऽ एहन अछि जे कोनो आरम्भमे एहि तरहक बातक हमरा लोकनि नहि देखैत छी। अर्थात भूतकालमे जा सकैत छी, अहाँ जा सकलहुँ हेँ, अहाँ अपन बातक कतहु किएक नहि राखियौक, मुदा आरम्भसँ मसीह अहाँक मेल मिलाप कराबैवला बातक बाजि रहल छथि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 1 अध्याय आ तकर 14 पदक जँ देखबैक तऽ पायब कि ओतौ एहि बातक ऊपर चर्चा भेल अछि, ओतौ एहि बातक बताओल गेल अछि। और वचन जे अनुग्रह और सच्चाई सँ परिपूर्ण छल, देहधारी भेल आर हमरा बीच में रहलाह, और हम हुनक एहन महिमा के देखलहुँ हेँ जेना पिता के एकलौताक महिमा। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 1 अध्याय आ तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। आब हमरा लोकनि तेसर आरम्भक लग आबि रहल छी। हमरा लोकनि दू आरम्भ के देखलहुँ हेँ। एहिठाम यूहन्नाक पोथी 1 अध्याय और 1 पद में जाहि बातक हमरा लोकनि देखै छी, आब ओ बात आरम्भसँ छल। ई बात ओहि कालक दिस इशारा करैत अछि जहिया मसीह बेतलहममे अयलाह, अर्थात अपन एहि देहधारणक अवस्थामे एहि धरती पर अयलाह, अपन पैर रखलाह। आ जहन ओ 30 बरखक रहथि तहन ओहि कालमे यूहन्ना हुनका वा हुनक सानिध्यमे अयलाह। यूहन्ना ओहि बातक अनुभव कयलथि। एहिठाम ओ अपन भाय याकूबक हुनकासँ प्रथम बेर यरूशलेममे मिलल छलाह। दोसर गपमे यूहन्नाक भेंट प्रभु यीशु मसीहसँ हुनक भाय याकूबक संगे प्रथम बेर यरूशलेममे भेल रहनि। तकरा बाद ओ हुनक पिताक संगे भेंट कयने छलाह। आ जहन यीशु आबि कऽ हुनका कहलनि जे हमर अनुसरण करू, मुदा ओ तकरा बाद अपन पिताके छोड़ि देलनि। शायद ओ बड़ धनिक मछुआरा रहथि। जे किछु लोकक मजूरी ओ अनने रहथि, ओ अब यूहन्ना कहैत छथि जे हम अहाँके हुनक विषयमे बाजब, अर्थात प्रभु यीशु मसीहके विषयमे हम अहाँके बाजब। आर ओ यीशुके सम्पूर्ण व्यक्तित्वक विषयमे बजलाह। पहिल बातक हमरा लोकनि एहि तरह देखै छी, हमरा सब सुनलहुँ हेँ किनक बाट दऽ कऽ। दोसर गप, हमरा सब हुनका देखलहुँ हेँ अपन आँखिसँ। तेसर, हमरा सब हुनका ऊपर देखैत छलहुँ हेँ, एहि बातक अनुभवमे बाजि रहल छथि। आ तेसर बात, हमरा सभक हुनक हाथक छूने छलहुँ हेँ। एहिठाम यूहन्ना यीशुक अवतरण आ हुनका संगे अपन संगति के विषय में बाजि रहल छथि, जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम तीन तरह जोड़ि कऽ देख सकैत छी, जाहि बातक ओ प्रथम पदमे बड स्पष्टताके साथ बाजि रहल छथि आ बड विश्वासक साथ गप कऽ रहल छथि। जिनका विषयमे ओ बाजि रहल छथि, हम तऽ अपन कानसँ हुनका सुनलहुँ हेँ, ओ एहि सत्यक विषय बता रहल छथि जे ओ प्रभु यीशु मसीहके संगतिमे अर्थात हुनका संगमे रहि कऽ सिखने छलाह। संगतिके विषयमे ओ देखौने छथि आ अपन यीशुके ओ सुनने छलाह, तहन ओ परमेश्वरक सुनने छलाह। जाहि बातक हमरा सब अपन आँखिसँ देखने छलहुँ हेँ, प्रेरित यूहन्ना हुनका मात्र देखनहिए नहि छलाह, मुदा हुनका सुनने सेहो छलाह आ हुनका संगे रहल सेहो छलाह। मुदा हमरा सब अपन आजुक युगमे अपन देहीके आँखिसँ हुनका नहि देखैत छी वा नहि देख सकलहुँ हेँ, मुदा अपन आत्मिक आँखिसँ हुनक दर्शन कऽ सकलहुँ हेँ, जँ हमरा सब परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास करब, जेनाकि हमरा लोकनि सीख रहलहुँ हेँ। पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 8 पदमे हमरा सब एहि बातक देख सकैत छी, अहाँ हुनका बिनु देखनाइ प्रेम करैत छी, अर्थात अहाँ हुनका बिनु देखनाइए प्रेम करैत छी, और अहाँ तऽ आब हुनका बिनु देखनाइए विश्वास कऽ के एहन आनंदित और मगन होइ छी जे बखानसँ बाहर अछि और महिमासँ भरल अछि। पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय और तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। और यूहन्ना रचित सुसमाचार तकर 20 अध्याय के तकर 29 पद में सेहो एहि बातक कहल गेल अछि। यीशु हुनका से कहलनि, स्वयं प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि, यीशु हुनका से कहलनि, अहाँ तऽ हमरा देख कऽ विश्वास कयलहुँ हेँ, मुदा धन्य ओ जे बिनु हमरा देखनहिए हमरा पर विश्वास करैत छथि बा राखैत छथि। यूहन्ना रचित सुसमाचार 20 अध्याय तकर 29 पद में सेहो प्रभु यीशु मसीह एहि बातक बाजने छथि। आब सवाल अछि जे अहाँ हुनका कोन नजरिसँ देखैत छी, किएक तऽ इब्रानी भाषामे एहि बातक कहल जाइत अछि जे ओ कतऽ जा रहल छथि वा अहाँ हुनका कोन नजरिसँ देख रहल छी। यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय के 14 पद एहि बातक कहैत अछि जे बड प्रकाशमान करऽवला अछि और जे ईश्वरीय प्रकाशनमे अहाँक वा हमरा सन्मुखमे राखल गेल अछि। जेनाकि हमरा लोकनि पढ़ने छलहुँ हेँ कि वचन देहधारी भेल, ओ अनुग्रह और सच्चाई सँ भरि कऽ हमरा बीच में निवास कयलाह। हम हुनक एहन महिमा के देखलहुँ हेँ जेना पिता के एकलौता पुतक महिमा। एहि बातक हमरा लोकनि बहुत बेर पढ़ने छी, बहुत बेर सुनने छी, मुदा जतेक बेर अहाँ एहि वचनक पढ़बैक आ सिखबैक ओतेक अहाँक ज्ञान महाज्ञानक दिस चलि जायत। बहुत लोग हुनका दिस उद्धारक महिमाक लेल देखलाह, और अब यह बात बड स्पष्ट अछि जे बहुत लोग हुनका दिस मात्र एहि बातक लेल देखलथि जे ओ के थिकाह, वस्तुतः हुनक परीक्षण करबाक लेल हुनका लेल देखलथि। कहल जाइत अछि जे ओ पिताक महिमाक देखलाह। ऊपरका कोठरीमे यीशु अपन पुनरुत्थानक विषयमे बाजैत छथि। लूका रचित सुसमाचारमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, ओतऽ बताओल गेल अछि। लूका रचित सुसमाचार लिख लिअ 24 अध्याय तकर 39 पद आ 40 पदमे एहि बातक कहल गेल अछि। लगभग एडी 67 में संत पौलुसक मृत्यु के बाद कलिसिया में किछु उत्तेजक तत्व उभरि कऽ आयल गेल छलैक, अर्थात आयल छलैक आ तामस में ठीक प्रतिफल व्यवहार करैत रहैक। आर एहि विधा में परमेश्वरक उपस्थिति के जे परमेश्वर छथि कने कम लोग बुझनाइ आरंभ कऽ देने रहथि, अर्थात मनुखक मन बड़ जल्दी ढीला भऽ जाइत अछि, सेहो हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीखैत छी। दोसर गपमे हमरा सब गोटेक ढिल्ला होयबाक जरूरत नहि, मुदा परमेश्वरक संगतिमे रहि कऽ, हुनक सानिध्यमे रहि कऽ, अपन यीशुके साथ रहि कऽ स्वयंके मजबूत करबाक जरूरत अछि। एहि विधाक वास्तविक अर्थ होइत अछि जे परमेश्वर सर्वविदित नहि छथि, अनजान छथि, किएक तऽ आजुक युगमे एहन बहुत विद्यालय आर विश्वविद्यालय के स्थापना भेल अछि जे एहि शिक्षाक दऽ रहल अछि कि केओ कहैत अछि कि परमेश्वर सबठाम छथि, बहुत लोक कहैत छथि कि ओ सबठाम विद्यमान नहि छथि, मुदा ईश्वर छथि एहि बातक ऊपर हुनका सभक विश्वास छनि। बहुत लोक बजताह जे हम पवित्र बाइबलक ऊपर विश्वास नहि करैत छी, किएक तऽ हम ईश्वरीय स्वरूपक ओहि तरहे नहि विश्वास करैत छी जेना कि ओ सब कहैत छथि। ई एकटा वर्ग अछि, एकटा समूह अछि जे एहि तरहे ईश्वरके देखैत छथि। आ जतेक मण्डली ओ अछि, अर्थात ओ मण्डली अछि जे उत्तेजक तत्वक लऽ कऽ सन्मुखमे आबैत अछि, ओ मण्डली एहि तरहक बातक कहैत छथि। ओ कहैत छथि जे हम साकार स्वरूपक ऊपर विश्वास नहि राखैत छी। ई उत्तेजक मण्डलीके अपन विश्वास छनि, मुदा ओ सब विश्वास करैत छथि जे ईश्वर छथि। आ जाहि बातक ज्ञान मसीही सभक नहि रहैत छनि, ओ अपन सभक महा अर्थात वरिष्ठ संत बुझेनाइ आरम्भ कऽ दैत छथि और उत्तेजित मंडलीक संगति रहि कऽ आ मसीहके दोसर स्वरूपक बखान करनाइ आरम्भ कऽ दैत छथि, किएक तऽ हुनका लगमे एहि बातक लेल बहुत तरह तरहक तर्क अछि। मुदा परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि केओ परमेश्वरके तर्कसँ नापि नहि सकैछ। आरम्भमे ओ बाजने छलाह, हुनका सभक माननाइ रहनाइ जे जहन यीशुक जन्म लेनाइ ओ पूर्ण रूपेण एहन ओहन वाला काज रहनि, अर्थात ओ एहि बातक ऊपर पूर्ण रूपेण विश्वास नहि करैत छथि। बहुत लोक बजताह जो पूर्ण रूपेण मनुख छलाह, ओ अपन जन्मक कालमे सामान्य आ साधारण मनुखक जकाँ रहैत, मुदा अपन ओ बपतिस्माक कालमे मसीह अर्थात मसाया हुनका ऊपर आबि गेल रहनि, अर्थात परमेश्वरक आत्मा हुनका ऊपर आबि गेलनि आ तकरा बाद हुनका अन्दरमे ईश्वरीय तत्व विद्यमान भेलनि। एकर मतलब इएह भेलै ओ पूर्णतः मनुख छलाह आर ईश्वरीय आत्मा हुनका ऊपर आबि कऽ परमेश्वर स्वयंके प्रकट कयलथि। एक विचारधारा अछि, मुदा पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि ओ परमेश्वरक एकलौता पूत छलाह, एकमात्र पूत छलाह आर हुनकामे ओ स्वयंके प्रकट कयलथि। एहि बातक ऊपर विश्वास करैत अछि आ हमरा सब गोटेके करबाक अछि, किएक तऽ मसीह स्वयं एहि बातक बहुत बेर बाजने छथि। संत पौलुस बाजैत छथि कि आब जे हम जीवित छी हमरा मसीह छथि। एकर मतलब इएह भेलै ओ ईश्वरके अपन आत्मीय स्वरूपमे देख रहल छथि आ हुनक अनुभव कऽ रहल छथि। आर जहन ओ क्रूसक ऊपर लटकावल गेल छलाह, अर्थात लटकल छलाह ओहि कालमे, तहन एसाया हुनका छोड़ि कऽ चलि गेल रहनि। ई बात बहुत लोक कहैत छथि एहि तरह कि जहन ओ क्रूसक ऊपर लटकल छलाह तहन मसाया हुनका छोड़ि कऽ चलि गेल रहनि। मुदा यूहन्ना अपन सुसमाचारक लेखनमे एहि रिकॉर्डके महत्व नहि दैत छथि, अर्थात ओ कहैत छथि कि वचन देहधारी भेलाह। आर एहिठाम ओ अपन प्रेरितक पोथीमे कहैत छथि जे परमेश्वर अयलाह किएक तो अपन देह धारणक अवस्थामे रहैत ओ एखनो देहधारी मनुखक संगे छथि, अर्थात साधारण मनुखक संगे रहैत छथि, जे केओ हुनक परिप्रेक्ष्यमे हुनका ऊपर अर्थात यीशुके ऊपर सम्पूर्ण रूपेँ विश्वास करैत छथि कि ओ परमेश्वरक एकलौता पूत थिकाह। दोसर गपमे ओ परमेश्वर स्वयं छथि। यूहन्ना एहि बातक बाजि रहल छथि, एखनो एहि बातक ऊपर जो जोर दऽ रहल छथि कि देखियौक एहिठाम यूहन्ना कोनो सिद्धान्तक ऊपर गप नहि कऽ रहल छथि, मुदा सोझा सोझी एहिठाम ओ परमेश्वरक स्वरूपके बता रहल छथि कि परमेश्वर केहन छथि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह स्वयं अपन मुखारवृन्दसँ एहि बातक बाजने रहथि कि जे केओ हमरा देखने अछि ओ पिताके देखने अछि, अर्थात परमेश्वरके देखने अछि। ओ तऽ यीशुके अपन आँखिसँ देखने छलाह, अपन कानसँ सुनने छलाह और हुनका ऊपर कोनो तरहक प्रतिभार नहि रहनि आ ओ एहन कोनो बातक हुनका जिंदगीमे नहि देखलथि जे ईश्वरसँ एको रत्ती कम रहैक। ओ तऽ बड्ड कल्याणकारी छलाह। ओ अपन महिमाके कहैत छथि, प्रकट करैत छथि, अर्थात ओ प्रभु यीशु मसीहक महिमा प्रकट करैत हुनक काजक ओ अपन आँखिसँ देखने रहथि। ओ अपन यीशुके अपन बातक बाजि रहल छथि कि हे प्रभु, हम अहाँके जानैत छी जे अहाँ के थिको हैं। आ इएह बात आजुक दिनमे हमरा सब गोटेके सेहो कहबाक अछि। इएह जिनगी प्रकट भेल आ हम हुनको देखलहुँ हेँ आर हुनक गवाही दै छी और अहाँके ओहि अनन्त जिनगीके समाद दै छी जे पिताक संगे छलाह और हमरा ऊपर प्रकट भेल छथि। पहिल यूहन्नाक पोथी 1 अध्याय तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। आ ई जिनगी प्रकट भेल, हम हुनका देखलहुँ हेँ और हुनक गवाही दै छी और अहाँके ओहि अनन्त जिनगीके समाद दै छी जे पिताक संगे छलाह और हमरा ऊपर प्रकट भेल छथि। एहि बातक हमरा लोकनि पहिल यूहन्नाक पोथी 1 अध्याय तकर 2 पदमे देख सकलहुँ हेँ। किएक तऽ जिनगीक तऽ प्रकट कयल गेल छलैक और इएह तऽ ओ जिनगी छल जाहि जिनगीक पहिल बेर आनल गेल छल एहिठाम। आ लोक एहि बातक बड स्पष्टतामे देखने छलाह। एहिठाम एहि धरती पर एहिठाम यूहन्ना जिनगीक वचनक ऊपर गप कऽ रहल छथि आ ओ जिनगीक वचन अछि। आ इएह प्रभु यीशु मसीह एहि बातक ऊपर हमरा सभक अलग रीतिसँ गप कऽ रहल छथि कि आब जे केओ हमरा ऊपर विश्वास करताह ओ कहियो एम्हर ओम्हर नहि अर्थात अधलोकमे नहि जेतथि। प्रभु एकटा महान अर्थात पिता परमेश्वरक एकटा महान दास एहि बातक कहैत छथि जे हरेक रोज हमरा सब गोटेक एहि प्रवचनक ऊपर विश्वास करबाक अछि, परमेश्वरक एहि वचनक ऊपर विश्वास करबाक अछि कि ओ छथि, ओ छलाह आ ओ रहताह। अर्थात सब किछु हुनके द्वारा छनि आ कोनो बात मनुखक दिससँ नहि, मुदा सबटा बात हुनक इकलौता पुतक दिससँ एहि संसारमे विद्यमान अछि। एहि बातक ऊपर विश्वास कऽ कऽ जे केओ चलैत छथि वएह मसीहके ठीक रीतिसँ बुझि सकलाह, अन्यथा हुनका बुझनाइ बड आसान नहि थिक, किएक तऽ प्रेमक बिनु केओ परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकैत छथि, पवित्रताक बिनु केओ परमेश्वरक लगमे नहि आबि सकैत छथि। जँ ई दुनू बातक घटी मनुख जातिके जिंदगीमे रहतैक तऽ ओ मनुख कहियो यीशु मसीहके चिन्ह नहि सकैत छथि। एहि बातक यूहन्ना एहिठाम बड स्पष्टताक साथ प्रकट कऽ रहल छथि। यूहन्ना एहिठाम जाय अनन्त जिंदगीके गप कऽ रहल छथि, ओ तऽ वएह जिंदगी अछि। आ जँ अहाँ एहि बातक परिभाषाक देखऽ चाहैत छी तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बातक देख सकलहुँ हेँ। ओ कहै छथि कि आब जे यीशुके छथि ओ यीशुके भऽ गेलाह। आब हमरा विदा दिअ, दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।